गे दाइ कहियो हमरा खाय ले दै छलै कहियो अंडा खाय दिया शौको से आबि के दिते से कहियो ने हमरा दै छलै दाइ गे दाइ आइ तऽ भैया खूब मन से खेबै आइ तैर तैर के आइ श्री गुरु चरण सरोज रच निज मन मुकुट सुधार बरो नर बरो विमला जो योधा एक बल चार नट नट न न नट ना हे प्रभु ई बिसाइन कहाँ से महक रहल छै वो हमरा पूजा करामे आइ तऽ खूब भरि पेट खेबै आइ कते दिनसँ नहि खाइ छी से अपना पेटो नहि भरैत रहै छै छुछुआइते रहै छी दोसर सबके देखै छी जय श्री राम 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 हैं? ई कथी बना रहल छै उ मजा औतै खाइ जाइ एहि जगह तऽ खूब खेबै सीताराम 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 हे प्रभु ई तऽ हमर बहुत बना रहल छै अंडा घर में आय सुआइत कहलिए बिसाइन कतऽ से महक रहल छै गे पिचासनी बरम डाकनी गे गे तोरा ओते हरा हरा सब्जी सब घर में राखल छौ सुखा रहल छौ उ तोरा नीक नहीं लागै छौ तू अंडा घर में बना रहल छै आय गे कहाँ हम शाकाहारी आ तू मांसाहारी केना एना में मेल खेते गे अपना दुनू श्यामो के केना में मेल खेते बुझा राक्षस के देखा देखे जा हम कहाँ वैष्णव आ ई मौगी कहाँ से ई इधर नीचे से नहीं जा गे गे बेल गोबनी गे तोरे कहै छियौ तोरे कहै छियौ तू जे घर में अंडा बना के खा रहल छी ई नीक लागै छौ हमरा नीक लागै छै बुझा तोरा नीक लगले रे- नीक लगते गे आँय तोरा नीक लगले आ तो हम वैष्णव छी आँय आ तब तू घर में अंडा बना रहल छै आ तब हम पूजा पाठ केलहुँ हन आ तब तू ये एहन तरह के बिसाइन केले हन आँय? देख जा देख जा मन तो होइया यहाँ पर से गदगदा दिए गदगदा दिए तऽ खाय के शौक छै तऽ नहि खेबै खाइ खाइ छै तऽ खाइ के लिए कमी है सामान के कमी है परोर हरियर हरियर आनि देलियो भिंडी हरियर हरियर आनि देलियो आइ घेरा से आनि देलियो हरा हरा या या टा झुगनी से आनि देलियो उ सब तोरा नीक नहि लागै छै हमरा उ नहि नीक लागै इएह हमरा नीक लागैए बुझ गे गे एना में केना अपना दुनू गोरा के तालमेल रहतो एक आइ केना रहतो केना बच्चा जनमतै गे कहियो बच्चा जनम सकै छौ इएह खाइ छै तब जनमै छै हाँ, तोरा अंडा दऽ देतौ अंडा तू अंडा खो आ दोसर अंडा तू दऽ दिहे दऽ दिहे अंडा सीताराम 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 हे भगवान ना ना खाय में बड़ी मजा आबै छै ना ना ई बहिनी खाय में बड़ मजा आबै छै ना ना खाइ हम तोरा ना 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 घर के बेला ना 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 खाय में बड़ नीक लागै छै ना ना अंडा खाय में बड़ नीक लागै छै ना ना अंडा खाय में बड़ नीक लागै छै ना ना अंडा खाय में बड़ पंडीजी हरा की कहै छी भौजी कथी ला कनिया के खेंगार के मारे छियै भोरे भोरे केना ने मारिए आब अहें सब कहू तऽ हमरा आँय, हम ठहरलहुँ शाकाहारी दूधा वैष्णव आँय, पंडितगिरी से करै छी एहि मौगी कहाँ से कपार जरनी हमरा कपारमे सटि गेल आँय, ओ मांसाहारी अब ओकरा रोज रोज मीट मुर्गा अंडा आँय, ई सब खाली चाही अब अहें कहियो जबकि हम साग सब्जी हरा हरा आनि आनि के दऽ देने छियै घरमे सुखा रहल है आ से नहि खाइए खाली कहत कि मीटे मुर्गा अंडा ई सब हमरा चाही बुझियौ अहाँ पंडीजी आ ओ जे छै मांसाहारी मछली तछली खाइ छै तऽ एक काम करू ने कथी लए मारे पीटे छै ओकर बर्तन अलग कऽ दियौ अहाँ अपन बर्तन अलग कऽ लिअ केना अलग कऽ दियै केना अलग कऽ दियै आँय? अब अहें कहियो अङ्गनामे जे बनतै आ हम ओतऽ पूजा करैत रहै छी आ ओकर जे धुआँ उड़िके हमरा नाकमे पड़ि जाइए बिसाइन से अखन तक महकैते रहि जाइए अब अहें कहियो बुझ कहियो के मोनो हैत एहि मौगी लग जाउ से नहि जा पाबै छी किया तऽ मुँह महकैत रहै बिसाइन अब अहें कहियो मन मानतै कखनो तहन की एनामे करबै? केना वंश आगाँ बढ़तै केना बढ़तै आब अहें सब कहू हम बेरी बेरी समझाबै छियै गे गे पंडितगिरी में से जते सेव संतरा सब आनै छियो, केरा सब आनै छियो, उ सब खो ताकि ब्लंट हेबे। आ से कहे नहीं, हम मुर्गे अंडे खायब, माछे खायब। सब दिन आब उ खाए एले न, तऽ उ सेब संतरा ओकरा केना नीक लगतै से बतैयौ। तऽ एना में केना संगम मिलतै? अब हमरा दुनू गोटा में केना संगम मिलतै? अब जब संगम नहीं मिलतै तऽ बच्चा केना जनमतै? अब अहें सब कहियौ। ओनाहितो हमरा खानदान में एकेटा के लगले एलै हन। हमर दादा 11 टा बियाह केलकै तब हमर एगो बाबू भेलै, आ हमर बाबू 10 टा बियाह केलकै तब एगो हम भेलियै। आ हम कए गो बियाह करबै तब एगो जन्मेबै? आब अहें सब कहू। ई तऽ समस्या बहुत कठिन यऽ, लेकिन हे की करबै, एना मारि पीट करे से थोड़े समस्या के समाधान हैत। ओकरा समझैयौ कि गे मौगी, हम एहन छी, हम पंडित छी, तऽ तूहू पंडिताइन बनि जो आ मारि पीट नहि करू, प्यार से समझैयौ। बुझलियै? प्यार से बहुत समझलियै, ई मौगी समझे वाला नहीं। आ जाइ छियै फट्ठा के मारि, जब तक मारबै नहीं तब तक ओकरा सीधा नहीं हेतै, तब तक ओ सीधा नहीं हेतै। नहि नहि बौआ, जाइ नहि छी कतऽ? आइ चल, कतऽ भागै छै? आइ तोरा पिटने बिना छोड़बौ नहि। कहाँ गेल? के मार गेल? के मार गेल? जा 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 जा। हाय, जेना जे हंसुआ लऽ कऽ भोंकै छी आ ओना मे जे भोंका जायत हमरा, तऽ तू यहाँ का देबे गे? कहली जा, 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 जा। कि कहिया से अहाँ के बोलाबै छी तऽ सुनबे नहि करै छी। आई गाय छड़ी गाय गाय, तोरा उमकी चढ़ि गेल हन? हमरा उमकी नहि, हमरा बमकी चढ़ि गेलै, बमकी। गे बमकी चढ़ि गेल तऽ घर में रहल का एना नहीं उमक रास्ता तेरा, बुझले कि नहीं? पंडित जी बताई ना, बियाह कब होई? सैया से प्यार के सलाह कब होई? होई होई, जरूर होई। कहिया होई? ये भादो पहले बीते दिन आ तकर बाद न बियाह करबे। खाली हमर हाथ देख दू ना। बुझा, हाथ में की देखी? कि हमरा सैया जी कैसन मिलथिन, अच्छा मिलथिन कि खराब मिलथिन, कि हैंडसम मिलथिन कि बॉडी बिल्डर मिलथिन? तोरी बाई, बॉडी बिल्डर जे खोजैया, बॉडी बिल्डर मिलता। देखे, ला ला, जब कहै छ तऽ हम देखे लै छी। बात करैया तोहर से बहुते हैंडसम मिलतौ गे। हम तऽ इहे तऽ चाहै छलियै कि हमर से हैंडसम मिले। लेकिन ओहिमे लागल छौ। कथी गे? हैंडसम तऽ रहतौ, लेकिन 3 गो दांत अगिला टूटल रहतौ। गे, काने किया लगला? अहाँ कहलियै 3 टा दाँत टूटल रहतै। तऽ ओहि सरवा के एहिमे लिखायल है ना गे, कुंडली में सबटा लिखायल है कान। और 3 गो आगे दांत। बताओ ना, कथी कथी लिखल है? बॉडी बिल्डर से रहतौ, जे तोहर से बनतौ से बॉडी बिल्डर रहतौ गे। हम तऽ इहे तऽ चाहै छियै कि बॉडी बिल्डर और हैंडसम और क्यूट। हाँ। लेकिन लागल छौ ओहिमे। आब कथी लागल छै ओहिमे पंडित जी? बॉडी बिल्डर रहतौ, लेकिन ओहि सरवा के कपार में केसे नहीं रहतौ, बेलमुंडा। हाय, जा, जा। गे छोरी, किया कानै छै तू? अहीं तऽ कहलियै कि तोरा से के केस ना तऽ मुंडा से केना बियाह करबै, बतैयौ तऽ। हमरा चाही हैंडसम बुझा और सुंदर और स्मार्ट, तऽ हम उ टकला से केना बियाह करबै, बतैयौ अहीं। गे, टकला है तऽ की भऽ गेलै? 1500 में केस बिकाए कन, केस खरीद के लगा दिया जुल्फी वाला। आंधी तूफान हेतै तऽ केस उड़ जेतै तऽ हमर बेइज्जती नहि होतै? बुझा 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 गे, किस्मत में घसल छौ रोड़ा तऽ कतऽ से मिलतौ ब्रेड पकौड़ा? कहली कि कोनो और उपाय बताउ ना, तैसे हमरा दूल्हा मिले handsome. Hi, hello, how are you? मरबै, तोरा हैंडसम दूल्हा चाही? नहीं दूल्हा चाही? एना कर। हाँ। ई मोड़ी लऽ जो आ 3 बार धक्का मारही दबाल में, अपने हैंडसम दुल्हा मिल जेतौ। पंडित जी, अहाँ ऐसन बात किया बजै छियै? जब हम ओहिमे कपार पिटबै तऽ हमरा तऽ कपार फूटि जेतै, तऽ फेर हम दूल्हा कतऽ से, बियाह हम कतऽ करबै, तऽ केना करबै हम बियाह, से कहियौ। बुझहक, मिलतौ ना। जब तू एतऽ से मरि के ऊपर जेबही तऽ ऊपर में मारि काल तंत्र सब रहै है, एकहक नंबर रहै है, ओकरे जाके माला पेरहा दिए, ओकरे श्याम बना ली है। बात जब हम करैया मरिए जेबै तऽ ऊपर में जाके हम माला पेरेबै? अहूँ छी ना। बुझा, हम अपने मौगी लाइक के परेशान छी। आय आ तोरा उम के चढ़ गेल हौ से की चाही से। करिए ई बात जवानी करै यो पंडित मौगी जी, खाली मिल। पंडित जी, बुझा, कोई बात नहीं पंडित जी, आइ तो चल गेलिए, लेकिन आन बेर भेंट होबै ना तो हम अहाँके बक्सब नहीं, बक्सब नहीं, बुझलिए? हाँ। मर्दाबा कहलकै जे अंडा नहीं खा देबो हम, अंडा हम खाइ नहीं छियै। हमहूँ छेबै कि आइरी गगरीके बेटी नहि, हमहूँ छै खानदानके बेटी। तहियासँ हम एहि घरमे एलहुँ हन, मर्दाबा कहियो नहि हमरा मीट माछ खाए देलक हन, नहि अंडा खाए दैया, कोनो चीज नहि खाए दैया। बाप रौ बाप, हमहूँ ई नहि बुझौ, हमहूँ छै खानदानीके बेटी। ई जते हमर घरवला बुझैया तते हम बुझबै? हम तऽ मानबे नहि करबै। हम जे मन हेतै तखन मन हैत तखन तैर के खूब खायब। हम मर्दाबा कोनो मानबै थोड़े? ई मौगी नहीं मिलल, नहीं मिलल, खोजत खोजत रहि गेलहुँ, नहीं मिलल। खैर, नहीं मिललै तऽ नहीं मिलै थियो, ओ कखनो नहि कखनो तऽ जरूर आयत अंगनामे। आ ये तखन ते हम ओकरा बतेबै, तखन ते ओकरा हम बतेबै। हे। की बुझै ए छै? खाइमे तऽ बड़ नीक लागै छै। पूरा गेनहा रहल या बिसैन बिसैन पूरा गेनहा रहल या। परबो करब से परू केना? आँय? ई अंडा बना के मौगी राखि देलक एहि अंगना में, ई सैन बिसैन सबटा कऽ देलक, सबटा कऽ देलक ई सैन बिसैन। आँय? ई अंडा खौकी के बेटी एक नंबर के बेकहल भऽ गेल, एक नंबर के बेकहल। आँय? बुझल तऽ पूजा पाठ सबटा भंगटि गेल हमर, सबटा भंगटि गेल। रोज आन दिना पूजा केलाके बाद खाय लए बैस जाइ छलहुँ, आइ एहि घरमे केना खाउ, केना खाउ? आँय, खाइयोके नहि मन करैए। नाकमे तेहन दुर्गंध नहि जा रहल यऽ, तेहन दुर्गंध नहि जा रहल यऽ, बिसैन बिसैन भबकि रहल यऽ। बाप रे बाप, भूख से लागि गेल, भूख लागि गेल। की करू नहि करू से नहि जानि। एना करै छी, हम अपना दोसे लग जाइ छी, साहेब दोस्त लग जाइ छी, ओतहि बैस के खायब अपन। कहबै की बनेने है, नहि बनेने है। जा रहल छी।